करिया नहि सब दिन बाजारे जाइया। अपन बहू रहतै तऽ लबका लबका साड़ी कीन कऽ लाबि देतै, हमरा कहियो कुछो नहि लाबि देतै। भौजी हम जाइ छी बाजार, आइ अहाँ लए एकटा नीक साड़ी कीन के आनै लए, ठीक छै? यो बौआ बोलो बोलो, साड़ी जे कीनब ने तऽ जमीन देख कऽ कीनब। ठीक है। चलो हम कहियो किछो लै नहि रहियै भौजी लए, आइ पहिल बेर साड़ी लेबै। अगर जमीन देख के साड़ी नहि लेबै तऽ की पता भौजी के साड़ी पसंद नहीं होय। बात तो सही है। अच्छा रुक, देखिए भौजी तऽ हमरा तेहन लफड़ा में डालि देलकै ने। पहिले पहिले दिन कहलियै भौजी के हम साड़ी कीन के आनि दै छी, केहन लफड़ा में हमरा डालि देलकै। कहलकै जमीन देख के लै ले। अच्छा देखे में कोन छै, कोनो पैसा लगै छै देखे में? बात तो सही है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? भौजी से तो हम पूछबे नहीं केलिए, जमीन देखतिए तो कौन जमीन देखतिए? क्या बोला तूने? कि तमलाहा देखिए कि रोपलाहा देखिए कि बुनलाहा देखिए, ई तो पूछनाइए बिसरि गेलिए। अरे कहना क्या चाहते हो? अच्छा हम सबटा देख लै छियै। अच्छा। आ बाद में पूछ लेबै। हमको सिखा रिया है। ये क्या है? लेकिन एक सेकंड, ई तो रोपल छै, उ बुनल छै, ओहो में बुनले छै, समझे नहीं आबै छै कोन देखिए। अच्छा जमीन के एते ध्यान से किया देखै छी? हो काका बोलो बोलो बोलो। देख न, हम सोचलिए भौजी ला आइ पहिल बेर एकटा साड़ी कीन के आनि दिए। अच्छा। लेकिन भौजी तेहन सवाल उठा देलकै ने, हमरा तो कुछ नहीं फुराइया। एहन कोन गप कह देलको तोहर भौजी जे तोरा किछु नहि फुराइ छै? भौजी कहलकै यो बौआ साड़ी लेब न? अच्छा। जमीन देख के लेब, वएह जमीन देखे ला एलियै। रे बुड़बक, तोरा ई जमीन नहि कहलको देखै ला, तोरा उ साड़ी वाला जमीन कहलको देखै ला।